हगना काका, जाउ ने, जाउ ने। हगना काका नहीं है बाबू घरे। कतऽ गेल है? नहीं मालूम, नहीं मालूम कतऽ गेल। ए, काम छलैया कनी, बड़ नीक खबर लऽ कऽ आयल छी अहाँ लग। कहू ना, बैठू ना। बैसू, हम बैस के हे हे, कथी भेलै? हगना काका चलि एलियै। हाँ, कथी यहाँ भेलै? हटू कन्या, हम काका से बात करबै। हाँ। पर्सनल बात है यहाँ लागी। कहाँ ना? अरे, यहाँ जे हमरा कहै छलियै नै, हाँ। खाली डॉक्टर के आनै छी, इंजीनियर के आनै छी। हाँ। आब देखियौ हम कते नीक काज केलियै यहाँ लागी। बाप रे, हम पुलिस ऑफिसर लड़का खोज के अनलियै या। भेट गेला? हाँ। केहन है देखे सुनै में? देख सुनै ने तऽ कहाँ बड़े नीक है, हट्टा कट्टा। यहाँ कहलियै मोछ है तऽ मोछ रहै कहाँ। बड नीक है काका। ए, तब कोनो बात नहीं, बात विचार कहू न करला। हे, बात विचार तो फाइनल है, माज दहेज 5 लाख रुपया लेते। 5 लाख कोनो बात नहीं, दऽ देबै, पुलिस है ने, भऽ गेल। हाँ, होतै तऽ काका, हे, हमहूँ सब जाब जाके ओकरा ओकरा बेटा सब बात चलबै छी। होते जा। होतै काका, मगर कहलियै यहाँ अपने जाके जब बात कर लेतियै तऽ ठीक रहितियै। अच्छा ठीक है, तू सब चल, हम आबै छी। आ कतऽ बात करतै? ओकरा घर ही चलि जाय। घर? हाँ, घर दुआर देख लेबै, लड़को के देख लेबै। हाँ। केहन है से। काका। अच्छा ठीक है, तू होतै सब तऽ चल। जाइ छी, चलिए ढिमकी, चल बाबू। हाँ। कहाँ कहै छलै पुलिस ऑफिसर से करबै? हाँ। आब तऽ मिल गेल नहीं, आब करबी नहीं? आब तऽ कह देबै बियाह की। आब खुश छ ना? ए, हम तऽ खुश छियै, आब पुलिस मिल गेलै ने, आब जल्दी बियाह कर देबै। हाँ। ले होते, हम आबै अरे छी। बात फाइनल कऽ के आई। होते, ठीक है, बात फाइनले कर। चलू। एगो बात कहै छी, अहाँ कहलियै, हम बड़ी कालसँ बैठल छी, कते काले अपना सब बात करबै? बेटी वाला नहि होतै? अबिते होते, उहे गांव के तऽ है तऽ छोड़े गांव के। जी नमस्ते। या चलि एलै। नमस्ते। काका। नमस्ते, केना छियै? ठीक छी, अपन आ कहू। हमरा चिन्है छियै? हाँ, चिन्हबै कैला ने। यहाँ ठीक है मतारि। ए, आठी के मतार। हाँ। बहुत बढ़िया। बैठ ना काका, बैसू ना, बैस के बात करै नहि छी। एगो बात छलैया, अहाँके बेटी के लागी कहलक कनिया सब जे बड़ चिकन बड़ सुंदर है। हाँ। आ हमहूँ नहि टा नहि देखने छियै, दू टोला पर घर है तऽ नहि चिन्ह पबै छी। हाँ। तऽ केना के हमर बेटा के देखबै? पुलिस ने काम करी। हे, बात विचार फाइनले करू ना। फाइनले करबै? हाँ। कते कनिया दहेज के तोही कह। कहलकै ग। कहलकै या? हाँ, 5 लाख। बस बस बस। तऽ हम ओहि सबके लागि टेंशन नहि करू, हमरा हम 5 लाख रुपया देब ला तैयार छी। हाँ, तऽ अहूँ ई नहि सोचू जे हम 500 बरियाती लायब, अहाँ जखने कह माला फेर कऽ माला फेर करा दी। तऽ हमरा विचार से मले फेर करवा देती। ई सबसँ बढ़िया। हाँ। एके सागे भाते निमहि जायब कनिया। हाँ, तऽ चलू, कहिया के दिन रखबै? बात कऽ के हम पंडित जी से तकर बाद हम कहै छी। होतै, फोन कऽ दे। होतै। हमर नंबर अहाँके लग है ने? नहि है? अहाँ बेटा के हेतै। हाँ, तऽ बेटा के होतै तऽ बेटे के मोबाइल। होतै ल। हाँ, एके गो मोबाइल है, दुनू माय बेटा चल। होतै ल, हम जा। जाइ छी तऽ। जा। पहिने से चिन्है छलियै काकी? ई पहिले अबै छलैया हमर दू दोसर टोलमे, गाँवमे सबसँ जेठ छियै हम ही भौजाई, तऽ ई अबै छलैया होली खेलऽ ला कहियो काल के, तऽ चिन्है छै। मगर जे कहू काकी, ओकर बेटी बड्डे नीक है, कोनो काममे नहि पछा हटत। एगो बात कहै छी, चट मंगनी पट बियाह भऽ जेतै, अहूँ सब चलब गीत नाद गाबऽ ला। होतै काकी, हमरा सबके खोजब। होतै होतै। लुक। होतै, लु। हम जाइ छी। लु कनिया, अहाँके धन्यवाद, अहाँ जेना लागि पड़ली तेना करा कऽ छोड़ली। हमरा कहाँ कहलियै ये? हमहूँ अहूँके बात धन्यवाद। कहलियै। एक खरसारी ओकरा देब, एक खरसारी अहाँके। होतै काकी, जाइ छी। जा। आब हमरा बेटाके बियाह भऽ जेतै तब ड्रेस अपन बहिनके फोन करबै, अपन ड्रेस वापस लऽ जेतै अपन ओकर बेटा। कहतै क्या गई, हमर बेटा कखनी अतै? बेटा अतै, कहबै बेटा रे, खुशखबरी रे बेटा, जीत गेलियै। देख माय, एना रह। हाँ, केना करै छी ना? हाँ। केना करै छी, केना करै छी रे बेटा? माय, तू पेनी दे। रे बेटा, तोहर बियाह फिक्स भऽ गेलौ। फिक्स भऽ गेलै? हाँ, हकना के बेटी बड सुंदर है, यमसा नाम है। हाँ, 5 लाख रुपया देलको तोरा ड्रेस पर। गे एना माय। करिहे, एना करिहे। बनि गेलै तोहर दिमाग के। बेटा, तो एना करिहे, तो 5,000 ने एगो ड्रेस सियाइए लिए, सब दिन तू ड्रेस पहिरने रहिए बेटा। पहिले बियाह होतै, ताहिके बाद तऽ तऽ बियाह होबे करतै, कहलियै मले फेर खरा, कहीं भंडा फोर भऽ जेतै तब तऽ परेशान भऽ जायब। भंडा फोर होते जहिया तहिया ना, ओहिसे पहिले देखिए हम पुलिस में हमरा नौकरी लागि जेतै, हम ट्राई करते छियै। हाँ, ट्राई करते रह, नहीं होते तऽ आब कोनो बात नहीं, पुलिस के नौकरी होय तैयो, नहीं होय तैयो हमर बेटा के बियाह आ कहिया? कहिया? सुबह भोलू। पापा सुबह बोलू मम्मी कहियो ना केना यहाँ गीत गड़बड़ा दै छियै सुबह के लगनमा सुबह हो सुबह एलै सुबह के लगनमा सुबह हो सुबह। देखियौ हगना धर फरेली एहि दुआरे कहलियै पुलिस ने हमरा बेटा के मारकुर के ट्रेनिंग सब होइ है कथी के ड्यूटी होइ है कहले झटपट बियाह होतै आ पट सनी ओ अपन काम में चलि जेतै। आ ये काकी तऽ मगर अपना बेटा के बर्दिये में बियाह करबा देलियै ये। तऽ कथी भेलै बर्दिये में सबसे अलग। काकी नाच करियौ ना। तऽ गीत गा। एलै सुबह के लगनमा सुबह हो सुबह। हमर नाच करे के मन करे आइ गे। आँय? नाच करे के मन करे। नाच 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 कर। धीरे चलिया ससुरा गलिया। आ समधी वाला गीत गाबा, समधी वाला। हमरा सबके नहि उठैयौ ने यहाँ। समधी वाला नहीं अभिया? नहीं। आँय? रंग बिरंग के गीत तोरे होय गाना। अरे निर्लजा समधि के कनिको, निर्लजा समधि के कनिको गत्तर में ने लाज हे, आ बेटी बेची के टाका देलनि देखियौ हिनकर काज हे। हमर बाबू क्यों ना गाड़ी नहीं पढ़ियो। तऽ बाबू अहाँके कैला आब काबू में नहीं, हमरा जरा डांस करैया। चलू काकी हो चलू। चलबो कर ना। देखू बौआ आब अहाँ समधि भेली, आब नीक से चलू। बड़ नीक बड़ है मगर। मौसी मौसी गए। अरे बौआ अरे तो अयली अरे। हाँ कल का मम्मी बेचारे के भैया का ड्रेस दे ना, भैया ड्यूटी पर 2 दिन से ड्यूटी नहीं जाए। अरे चुप ना, ड्यूटी पर लागी दोसर ड्रेस नहीं छलैया छड़ा के? नहीं छले ते तो भेजल के 2 दिन से बंद नहीं जाए ड्यूटी। यहाँ ठीक छड़ाओ जल्दी से अभी ले भाई ले। अरे तो कहने छलबा एकटा एक्स्ट्रा ल लेवाला, एते जल्दी ल जे लगले ड्रेस। साफ करिए ने। हां साफ भेजो ना। ठीक है ठीक। अच्छा बौआ आ भैया की हमरा लगे एकटा राख दियला। अच्छा ठीक है हम मंगवा दै छी। नवका सेवा देवला जे ढौआ लगतै हमरा 5 लाख दहेज भेटल हम दऽ देबै। ठीक है ठीक है। जो एगो ड्रेस कते काम केलकै नी के माय। काम तऽ केलकै लेकिन तो छै बेवकूफ। कहतियै ना मौसी के मौसी काम है, आ देखी तऽ लगले सूर्य एलै अछाड़ा लेवाला। अब फोनो निकले केलकै अचानक चलि अलियै। चुपचाप घर चलि जो, कहतो तऽ कहिया छुट्टी है 4 दिन रह। ओ हाँ अनसा काम भऽ गेलै या। हम देखबै छी। हेलो हौ बाबू तोरा तऽ ठकि लेलको, कोनो पुलिस तुलिस न है, भिख मंगाइ कहिबा दोसरे के ड्रेस लके उ पहिर के घूमै छलियै, बोलू पुलिस छी बोलू। हाँ आब जल्दी हम नहीं रहऽ वाला छियो। बड़ तोरा शौक छल पुलिस बा से बियाह करेबे ना, भन्ने भेलो तोरा जो। हमरा पता ना हां उ कोनो पुलिस नै, उ सार झूठे के पुलिस वाला छलै, झूठे के बड़ी ताला के छल। काका हम कहै छी हमरा कैला पीटै छी, ओकरा पीट न उहे हमरा आयल छलै कह। त कहैला त तू घरे आयल छल हमरा तू ले। काका गलती भ गेलै। ए गलती भ गेलै, आब का तोरे बियाह भ गेलै, आब वापस होतै। हम जे गई हां हम जे जनतियै त नहीं होबऽ देतियै काका। 5 लाख रुपया दहेज देलियै, कम नहीं देलियै। हां त मांगि लेब नै बेटी पुतहु के ये मारियै त गोर लगतै, गोर लगतै। हां तू त हमर नाक कटा देलह। एगो हवलदार छलियै, ईमानदार से काम कर छलै पुलिस में, माटी में मिला देला हमरा। चला है ता छोड़बन। हां मारी काका बोलाबा बड़ बियाह करे बगार छला नहीं काका बतावा ना। बतावा ना बियाह करे बड़ जाय रहे। जा की घर सब ई हटू बाबू हौ ई सब एक नंबर के धोखे धोखेबाज छौ बुझला। ए केहन छी? कथी करी सब नहीं कथी भेलै? एक नंबर के हरामी आदमी हाथी। चप्पल अबर सट के यहाँ केहन छी हम नहि जानै छी। केहन छी? की भेलै? पहिने अपन टेटर निहार ना अपना केहन छी। हमरा कोनो टेटर नहीं है। अहाँके बेटा कथी इंस्पेक्टर या पुलिस या कि आर्मी या? अहाँ केहन लोभी छी। एक बार जे पूछलियै कते सैलरी है की केना है, अहाँ देली दुनू के बियौता जोर केने रहे, बियाह भऽ गेल। बियाह भऽ गेलै। बोलाउ सार के कत्ता गेल बोलाउ। काकी केना यहाँ हमरा से धोखा कैली, बड़ मार मारलक मार गई। ए ओना नहि बेटी पुतहु के मारि सकै छी यहाँ। गोर कोन आर्मी में काम कर छियै? कोन आर्मी में, कोन पुलिस में, कत्ता कोन कोन थाना में जमा, कोन थाना में? आय बेटा गोर लाग, ससुर हो गोर लाग। यहने जमाई के गोर आशीर्वाद देबै हम। रे गोर लाग सारा। मार देबै। बचबै देखू जरा हमरा बेटा के मार लिया रात ने यहाँ बेटी के वहिना हम मारबे। हाँ तब ना ये तो ल जाओ ना केना बियाह होय। 5 लाख रुपया वापस करू। हां दादी आया त खेलक है कैला देतै या बियाह भेल है कोनो चोरी नहीं चल भेल। के चल नहीं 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 जाए देब। नहीं जाए देब हम चल अनजा अनजा हम जाइ छियै दो चप्पल बेटा रो रे बेटा ने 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 कान बाबू ने सुन सुन कहै छी। जो कनिया के लऽ गेलौ तो थाना ने मुद्दा ठोक दही मुद्दा? हाँ कही हमरा घरवाली के लऽ गेल ससुर त अपने दऽ दे। भगवान जे मुदा जे लड़ब तो मुदा लड़ते लड़ते आरो हम बूढ़ भऽ जायब शांत रह कनिया ये एगो कोनो लड़की आरो होते तऽ 6 महीना लागे एकरा ड्रेस भाड़ा पर लबै छी यहाँ एगो लड़की आरो खोजि दे आब ड्रेस ड्रेस भाड़ा बनो हमर साई एहि से अहि के समधी सब से मार खेला त मोटै ले जाउ एहि लग से भागू गई दैया तोहर देखऽ आइडिया- ने मौगे ढहि लो लगै छलै आ केना बात बाजि कऽ भऽ चुप तोर आइडिया खराब रहेगी पूरा आइडिया फैल भऽ गेलो बेटा। बुझाय हम घुमटेल ले मरबौ बेटा 3 महीना रुक हम जबे कहला 5 लाख रुपया नहीं देबै आ तो नौकरी में अप्लाई कर सही के नौकरी भते फेर उहे कनिया तऽ उहे 5 लाख रुपया होतौ बूढ़ भऽ जेबी तब।